चल तू निकल निकल। कतऽ जेबै? कतऽ जेबै नहीं जेबै, तू चल निकल अपना घर से। हमरा रह दिअ ना। नहीं रह देब तोरा। जखनी हम कनी काल एमहर ओमहर चल जाइ छी तऽ तू कोन सैत रहबी? मुँह बंद कर चल। केकरा सुनाबै छी? टोला मोहल्ला वाला के? पूरा गांव गांव समाज के सुनाबै छी? हमरा घर में रह दिअ ना। घर में नहीं रह। जब हम तोरा कहै छी बार बार, एक बार नहीं कई बार कहियो, तू निकल पहले। कि जे तू केकरा से बात करै छी पहले बता, केकरा से बात करै छी? हाँ फोन में जे भर भर दिन तो फोन बिजी आबै छै, जखनी तोरा फोन लगाब तो फोन बिजी, जखनी फोन लगाब तो फोन होल्ड में होल्ड में। चल चल निकल तू अब हमर घर से चल। जो जत्ते रहे जाए के छै, जकरा लगे रहे के छै, जत्ते रहे के छै तू रह जा। हमर घर में अब तू नहीं आ सकै छी दोबारा। अगर आबि गेली घर में तो दोनों गोर तो चल निकल। तू पहले ई बात बता, जब तोरा हम जखनी फोन करै छी तो तू फोन हमर काहे काट दै छी? हाँ हाँ केकरा से बात करै छी बता? कोनो भता रख ले छी? से रख ले छी? से रख ले छी? माय से बात करै छी तो हमरा से बड़का तोर माय भए गेलै के? आ तोर माय हमरा नहीं चिन्है छी, नहीं चिन्है छै कि जे मेहमान के फोन छै त तू हमरा फोन कर, ओकरा फोन काट के हमरा फोन में बात कर सकै छी। चल my से बात करै छी घंटे घंटे my ते एना त कहियो हमरा फोने नहीं करै छी तू। आ जखनी फोन करबी त हेलो हाँ ठीक छै, ये कह 2 मिनट बात करके रख दै छी। आ घंटा घंटा तोर फोन लगाबे त बिजी, खाली बिजी, होल्ड में my से आ दीदी सबसे बतियाइ। हां त जो ना त दीदी से बात करै छी त अब दीदी ये जोरे रहबे ओते, जो दीदी घरे जो। चल निकल हमरा रह निकल तो निकल निकल चल जो जो my घर जो और दीदी घर जो रो ओते जाके रो। और दोबारा अगर आबि गेली तू हमर घरे हमर वापस तो साफ दोनों गोड़ तोड़ के मार के एकदम साफ लुली कर देब। चल निकल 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 जो चल जो। अगर दोबारा आबि गेली तो मार के गोड़ दे। हम जेबै तऽ कतऽ जेबै? ई बजर खसुआ के बतेबो केना करी कि ककरा से बतियाइ छी, की बात छै, नहि छै, कोन छै? अखन तक तऽ नहि बतेलियै, लेकिन हमरा लगै छै लास्टमे बताबही पड़तै। बतेलाके बाद की होतै नहि होतै से हमरो नहि बुझल छै। जाइ छी घरे। ई बेदनैया सब हमर ईटा सब लेके बकरी वाली सन चल जाइ छै आ चारू खराब भए जाइ छै एकरा चक्कर में साला। कखनियो त बिजी रहे। हां कते गुस्सा में एने केने जाइ छै। अरे की बोलू भौजी, हम त साला परेशान भए गेल छी हमर कनिया के लेके। की भेलै से? अरे की भेलै, जखनी ओकरा फोन करे हमेशा फोन बिजी बिजी बताबै छै। हम सुति जाइ छी रात में तैयो साला ओ केकरा से जे बात करै छै। और हर सामान हम ओकरा पूरा करै छी, खाना पीना कपड़ा लत्ता अलता पाउडर लिपस्टिक मेकअप के सब सामान दै छी। हाँ। तैयो ओ पता नहीं। आब जखनी पूछब तऽ कतौ की बोले my से बात करै छी, कखनो कतौ भौजी से बात करै छी, कखनो दीदी से बात करै छी। अब तऽ फोनो करबाके छै, फोनो से बीमारी उमारी होइ छै आदमी के। हाँ आब माथा हमर खराब भए जाइ छै ओकर चक्कर में। तऽ कहूँ घरे से बात करैत होतै? अरे हमरा तऽ बुझाइ छै कोनो छौड़ा तौड़ा से सेटिंग छै ना की छै, खुल के बताबो नहीं करै छै कुछ। तऽ कहीं अहाँ सबके शौक होत तऽ कहीं बतियाइते होत। पता नहीं की जाने छै ना जे हमर तऽ साला माथा खराब हो जाइ छै। हम तऽ ई घर में फोन की कीन के देली, हमरा तऽ काल भए गेलै फोन एकरा घर में। फोन काहे ला देलियै अहाँ? आजकल के जमाना तऽ ऑनलाइन। अरे तऽ हम बाहर में जाइ छी काज करै ला तऽ हम ओकरा फोन करके पूछै छी ना कोनो दिक्कत तऽ नहि छै, सामान उमान कीन के देवे के पड़ै छै। आब भर दिन रहै छी काज में, रात में आबै छी, आब दिन भर में अकेला घर में रहै छै, कोनो चीज के तऽ दिक्कतो तऽ हो सकै छै, ताहि दुआरे फोन कीन के देली। आब हम की जानै छी कि फोन के चक्कर में दोसर कुछ भए जेतै। हमरा तऽ माथा खराब भए गेल छै। पता करियौ ना, दूगो साइकिल लगा के भगा देली बांध चुप के। जा ओते रहते माय के घरे रहते, भगाइए देलियै। दिमाग खराब कर देलकै हमर। कई दिन से ओकरा समझा छी नहीं सका, छेनी से मार मारते ओने प्यार से समझाइयो, भगालिए काला। अरे ओ प्यार से समझे वाला नहीं छै भौजी, आज बहुत दिन से ओकरा प्यारे से समझाबै छी। ई लात के देवता छै, देलिए 2-4 पंठा तक नहीं देख सनसना ते निकल गेल के माय के। अहाँ साँय छियै आ उ अहाँ के कनिया है, अहाँ प्यार से नहीं समझाबै तऽ फेर कैसे हेतै? आ अरे कते प्यार से समझाय भौजी, जाओ अहाँ नहीं समझत, ई घर के हमर मैटर छै, हम जानै छी ना। ठीक छै, हमरा जे ईंटा लेके पीक देले रहलै ना बकरी वाली से, तऽ ओकरे लेके जाइ छै। हां ठीक छै, जाओ जाओ। ठीक छै, जाइ छी। जहिया से हमर सास बीमार भेलै, खेत में एनाइ जे छोड़ि देलखिन से देखियौ तऽ महाभारत भेल छै खेत में हमरा। के कान भौजी किया कानै छियै? नहि किछु। गोर लागै छी। खुश रहू खुश रहू। कतऽ जाइ छियै एम्हर? घर जाइ छी। घर जाइ छियै? हँ। तऽ ई कानै किया छियै, की भेल, कोनो बात? हमर घरवला हमरा घर से निकाल देलकै। घरवला घर से निकाल देलकै? चौक तक ले पहुँचा आयल छलियै, कहै छलियै घर में नहीं रह देबू चलि जो। ई की कहै छियै अहाँ? ठीके कहै छी। बाप रे बाप, ई तऽ बहुत गलत काम केलखिन हम बुढ़बक भैया। हम कतऽ जेबै कहियौ? कहै छै बेटी के तऽ बियाह भऽ जाइ छै तऽ माटिए लग रहतै ने तऽ ओ अपना घरे वाला लग रहतै। हाँ सर ई तऽ बात सही छै, सासुर में नहि रहबै तऽ कतऽ जेबै? से हमरा मारैत पीटैत भगा देलक, तैयो हम तीर के चलि एलियै। आइ तऽ अहाँ किछो नहि केलियै, अहाँ नहि छोड़ि देलियै? की कहियै ए भौजी, हमरा तऽ लागैया दालिमे किछो काला, कहीं बुड़बक भैया दोसर छोड़ी मौगी से नहि फँसल तऽ नहि छथिन? की जाने गेलियै से तऽ आइ तक नहि देखलियै। तऽ अहाँके पता लगेबाक चाही ने, एना केओ घरसँ बाहर निकालि देतै अहाँ निकलि जेबै अपन घर डीह डाबर छोड़िके? कहियो तऽ ताहि दुआरे फेर वापस चलि एलियै। हँ जाउ घर, अहाँके डीह डाबर भेल आब, बुझलियै? मायकामे केओ ककरो नहि होइ छै, मारि देतै पीट देतै काटि देतै किछो करतै, अहाँ ओतहिए रहब, अपन घर धेने रहब। अहाँके गलती तऽ नहि ने केओ कहत, ओकरे गलती कहतै सब। ठीक छै ठीक छै जाउ, हमहूँ जाइ छलियै खेत देखै। ककरो कहबै नहि जे मारलै? नहि नहि हम नहि कहबै, अहाँ टेंशन नहि लिअ, जाउ। हम ई सब बात ककरा कहबै? केहन जमाना है, अपना कनिया के केना मार देलकै, तनिको लाज नहि है। जमाना तऽ भ्रष्ट भऽ गेलै। ए कतऽ जाइ छियै बुची? एने जाइ छियै गविन घर से एलियै तऽ। अच्छा अच्छा, की बाजै छलै? ककरा के मारि देलकै? बुड़बक लाल नहि छै? हाँ हाँ बुड़बक लाल भैया। हाँ, हमर ईटा छीट देले रहै ना। अच्छा अच्छा, उहे ईटा लेके घर गेलियै तऽ उहे रास्ता में भेटल रहलै। अच्छा, उहे हमरा कहलै कि मार के भगा देलियै अपना कनिया के। कनिया के? कनिया के तऽ हम देखलियै, अपन खेत देखे लए गेल छलियै ने तऽ घरे जाइ छलखिन। हाँ कहलखिन हमरा मार के घर से भगा देलक। रास्ता में भेटल छल? हाँ रास्ता में भेटल छलखिन हमरा। हे भगवान, कैसन आदमी है, ओकरा प्यार से समझावे के चाही। कहलखिन कि खाली घर से भगा देलकै, एना केना भेलै जे घर से भगा देलकै? किछु कारण हेतै तखन ने भगा देलकै। ओ कहैत रहल कि हमर कनिया ने से केकरो से कहीं फंसल तऽ नहीं है, कि केकरो से बतियाइ छै तऽ नहि, ई बात छै। हमेशा घरे घरे करैत रहै छै, मोबाइले के चक्कर में रहै छै, ओहि के चलते ओकरा मार पीट के किदो भगा देलकै। देखियौ तऽ मगिया के सतल भतरी के मोटकी के ई सब हमरा नहीं कहलकै, सीधे कहै छै हमरा घर से भगा देलक। देखियौ बुड़बक लाल हमरो नहीं कहलकै से भाई हमरा कनिया के जे मारते ले गेलियै आ ओकरा हम कहलियै प्यार से समझाबै तऽ ओ कथी कहै छै हम प्यार घर से नहीं समझाबै वाला छियै, से हम भगा देलियै ओकरा हमरा घर में। हम कहलियै कि प्यार से समझाबै अहाँ तभिए ना समझतै, अहाँ पति पत्नी छियै। हाँ हाँ ई बात तऽ ठीके छै, लेकिन मौगिया के तऽ हिम्मत देखियौ तऽ बुड़बक लाल भैया कते सुंदर छथिन, हुनका में कोनो चीज के कमी छै? तऽ मौगियो के तऽ दिमाग होय के चाही, एकरो दिमाग दुनू के ना समझे के चाही। अपन अपन गलती नहीं कहलकै, सीधे कहै छै हमरा घर से भगा देलक। सोचलियै दालि में तऽ किछु जरूर काला हेतै, हमरा भेल बुड़बक भैया गलत छथिन, लेकिन मौगिया गलत छै। हम अहाँके कहै छी दुनू में ना गलती होतै, हम दुनू तऽ अरे किछु कमी केने हेतै तखन ने गलती हेतै दुनू में। उहे ना अब देखै छी ओना कोनो ओना केओ दोसर छोड़ा मर्दाबा से बात करै छै, हम सब नहीं छी की? पता नहीं, हम नहीं उतना जानै छी, हम बस बाते सुनलियै। लोक दुखो सुखो काटि लै छै, लेकिन मौगिया के देखियौ दुख सुख काटे वाली नहीं लागैया हमरा। फैशन वाली है, फैशन वाली है तो कैसे दुख सुख काटते? बाप रे बाप, बहुत मौगिया के आदत खराब छै। ठीक छै जाउ, हम जाइ छी। चलू ठीक है, हम घर जाइ छी। ठीक छै, हमहूँ जाइ छलियै बाम देख। हाँ ठीक है, हम जाइ छी। हाँ ठीक है, माथा खराब कर दिए साला। जखनी देखिए तखनी खाली एकेटा काम एकरा फोन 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 छोड़ के साल कोनो कामे नहीं एकरा भेटै छै। खाना बनेतै तखनी फोन, सुतल रहतै तखनी फोन, कनिको अगर कोनो काम करतै ओहोमे फोन। माथा खराब भए गेल छै फोन फोन के चक्कर में हमर। नहि कहलियै ओकरा भगा देली। चाहै छी आब खाना उना बनाए पड़तै अकेले, आब की करब, आब तऽ ओ कनिया चलिए गेलै, खाना तऽ अपने से बनाए पड़त। देखै छी कथी कथी सामान सब छै कि नहि छै एहिमे, डब्बा में भरल तऽ रखल छलियै, कथी कथी छै एहिमे देख लै छी। अब अपने से खाना उना बनाए पड़तै। भैया हाँ, ई खाना उना अपने बनबै छियै? की करब तऽ खाना अपने नहीं बनाते के बनाते खाना? भौजी कतऽ गेलखिन? ओ भौजी के माय के तबियत खराब छै, चल गेलै। कनी चपाती देतियै ने, चाय बनेतियै। अच्छा चाय पत्ती। भैया के बात कहू? हाँ कहू ना। अहाँ झूठो कहिया से बाजऽ लगलियै? झूठ कथी ला बाजब गई? हमरा ना सबटा खेला बेला अहाँ सबके बुझल ये, बुझलियै? कथी के खेला बेला? कथी के खेला बेला नहीं बाजै छी ओहिके लेल। हमरा भौजी भेटल छलखिन, बुझलियै? हम अपन खेत देखे लए गेल छलियै, ओतऽ कानैत आबै छलखिन, पता नहि कतऽ गेलखिन। कहलखिन हम घर माय के चल गेलै, हमरा तऽ बोले ओकर माय के तबियत खराब छै तऽ माय के गेल छै। हम घर जाइ छी आ पता नहि कतऽ गेलखिन नहि गेलखिन भगवान जाने, लेकिन अहाँ ओकरा ने मारि पीट के बेचारी के भगा देलियै घर से, आ कैला भगेलियै ओ तऽ हमरा नहि बुझल ये। अरे ओकरा भगाओ नहि तऽ कथी करू अहाँ ही कहू। अगर देखिए अखनी खाना बना के टाइम छै ना तऽ आदमी खाना उना ना बनेतै, फ्री टाइम भेलै चलो कखनो फोन उन में बात कर लेले अपना रिश्तेदार से एने ओने तो कोनो बात नहीं छै। जखनी खाना बनाते तखनियो फोन, गाय के चरा देते तखनियो फोन, भैंस के नहला देते तखनियो फोन, घर में सुतल लेते तखनियो फोन। फोन तो ओकर काल भए गेल छै, ते दुआरे ओकरा हम खिसिया के बार बार कहै छी तू केकरा से बात करै छी, केकरा से बात करै, बताबो नहीं करै छै हमरा। ते दुआरे हम ओकरा खिसिया के मार के भगा देली। जो मैं बहिन भाई सबसे बात करैत त और कतौ बात करत दिन रात my बहन से बात करते। एक बार बात कर लेलियै भए गेलै, कनिया से या my से या भौजाई से या दियाद से केकरो से बात करे हम तो मना नहीं करै छी बात करेला। कखनो my बात सबके होइ छै, my के छोड़ के आयल छै तऽ ससुराल में तऽ नैहर के याद आबै छै तऽ माय से बाबूजी से कनी काल बात कर ले छै। के नहीं बात करे, सब बात करे छै। हां तो हमहु सब बात, हम सब तऽ बात करे छी ना। अब लेकिन उ जे देखियो अब बात करे छी तऽ वो अलग चीज छै, कखनी बात भए गेलै भए गेलै। अहीं बताओ अगर 24 घंटा जे फोने में लगल रहते तो की मायके से बात करे छै? हमरा ओहिमे कुछ संदेह होइ छै। हां ते दुआरे हम ओकरा मार के भगा देली। जो जते जे बात करे छी आ जते जाय के जो चल जो, मार के भगा देली घर से। लेकिन हमरा कोन काम ये? ठीक है भाई, ठीक छै भैया, हम जाय छी। चपाती देब त दिय न त जाय छी। चाय पत्ती कहाँ छै, खत्म भए गेलै, आने पड़ते हमरा। अहाँ के घर त भरि दिन सब किछ घटले रहै, हमरा कोन काम ये, हम त जाय छी। त जाउ ना त हमरा की बजा के आनल छलियै। एक त आके त चाय पत्ती दियो ना ई दियो ना, सब दिन मांगे ला आदत भए गेल छै सबके। ए हमरा त घर में एना ई साला टेंशन लगल छै, हमरा की हेतै नहि तऽ कुछ बुराइ नहि छै हमरा अपने से। फेर आबि गेलै तू? हाँ फेर आबि गेलै तू? कतऽ जेबै? हाँ तू निकल यहाँ से, घर से निकल तू हमरा। हाँ निकल। हमरा मारि दिए काटि दिए, लेकिन हम गलत नहीं छी, हम कतौ नहीं छी। गलत नहीं छी तो तुझे हमें तो फोन में बात करे थी, की बात करे हमरा क्या नहीं बताया छी तू खोल के। तू चल जाओ घर से, जो हमर घर में तोरा जगह नहीं छौ। हम कतऽ जाबे? कतऽ जाबे, जते बतियाबे छी ओते जो। केकरा से बात करे छी? मायके से ना, तो जो मायके में जाके रहो। जाओ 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 जाओ। साला हम सुतल रहे छी, हम कई दिन हम तुमरा गौर कर ली, जखनी हमर नींद पड़े छै तखनी उठ के पुच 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 गप होइ छै तोर। हाँ आ जखनी हम उठ जाए के छै के छै तो बोले कहाँ कुछ वीडियो देखै छी मोबाइल में, वीडियो देखै छी। हम नहीं समझै छी गे। हाँ हम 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 पागल नजर आबै छी तोरा? हम नाम बुड़बक लाल छै तऽ की, दिमाग से हम चलाक लाल छी, चलाक छी बहुत हम। नाम पे हमर मत जाओ। हम सब दिन देखै छी जखनी तोरा खाना बनाबे के टाइम छै ओखनियो तू फोन में बिजी रहै छी, गाय भैंस के कखनी चुन्नी चारा देली ओखनियो बिजी रहै छी। हमेशा खाली फोने में रहबी तू कि घरों के काम काज सब देखे? माई मतारी से के नहीं बात करे छै, के नहीं बात करे छै बता? 2 मिनट 4 मिनट बात कर ले तोरे जे का भर भर दिन फोने में गे। जो चल चल निकल तू हमर घर से, निकल निकल घर से, जो जो जो। हमरा एते रह दिए ना, अब एते रह देबे केना कारण छै तोर रह के? एकेटा तोरा हम दै छी तोरा लास्ट चांस। तोरा सबसे पहले ई फोन से हटे पड़तो, फोन से केकरो से बात नहीं करे पड़तो। आ दोसर नंबर तू केकरा से बात करे छी एक पहले हमरा क्लियर करे पड़तो, तबे तोरा हम घर में रह दे सकै छी, आ नहीं तो तू जा सकै छी हमर घर से। जाओ हम दोसर बियाह कर लेब, जो आ नहीं बियाह करब त एना हम जिंदगी काट लेब। जाओ जाओ। हम कहै छी। हाँ तो बताओ बताओ खुल के बताओ, सबटा सच सच बताए कि जे फोन के कारण की छे तू बताओ। आज से तोरा फोन छोड़े पड़तो। फोन जखनी काम हेते 5 मिनट 2 मिनट ला बात करब, हम मना नहीं करब। आ दूसरा नंबर केकरा से बात करब क्लियर कर बता। देखियो हमरा सांप छुछुन्नर के हाल भेल ये, डर हो यहाँ के बताबऽ में, लेकिन नहीं बताबे तऽ यहो घर में उजड़ जात। कहलिए हम गप तऽ करै छी लेकिन बताबे की कर दियो छे बताबी बताबी तू बता जल्दी फटाक से बता। हम अपना बता पहिल का घर वाला से बात करी। अरे बाप रे बाप, पहिल का घर वाला? तो पहलो बियाह भए गेल। चलो पहले बात तो सुनो, पहले बात तो सुनो। दोसर छोरा छोरा से बताबै छी ना ना आ शपथ कहै छी। हमर बियाह बड़ नीक से भेल रहे, नीक घर में भेल रहे, बाप माय कह देल रहे। हमर घर वाला कमाई गेलखिन ना तो उमरे रह गेलखिन। बहुते दिन हम सब इंतजार केलिए, नहीं आले। तकरा बाद झूठ बाज के से बियाह। अरे बाप, एते बड़का झूठ हमरा से बोल के तब बियाह करा तोरा? हमरा बोले बोले एकर कतौ बियाह नहीं भेल छै, कुमारी छै, आ तू बोले छै तोर पहले से बियाह हो गेलै। अरे बाप रे बाप, ई तब झूठ थाली में हम खाना खा लेलियै। बाप कोनो बात नहीं छै। वह सुनू ना, ये ना ना ये ना ना ये ना दियो फेर बोल बोल। वह हमरा फोन करै छी, कहै छी कि आब हम आबि रहल छी, तऽ ओकरे समझाबैत बुझाबैत रहै छी कि हमरा छोड़ के चलि गेली। जे आदमी हमरा कहै छी हम अकेला रहियै, बेसहारा रहियै, हाथ हमर पकड़ लेने छी, तकरा हम केना धोखा दऽ सकै छी? आगे मगिया तोरा कोनो चीज के हम कमी दै छौ? ई बात बता पहले तू। कौन चीज के तोरा हम कमी दे छो ई बता? सिंगार पटार मेकअप के सामान खाना पीना कपड़ा लत्ता कोनो चीज के कमी दे छो हम? कमी के बात नहीं छी, जे हकीकत बात छला सच छली से हम कहि रहल छी। वह फोन करे छी कि हम आबि रहल छी। आबि रहल छो ना? ओकरे समझाबै त बुझाबै। अच्छा समझाबै छी ना, आबै छो ना? आप तू मोगिया अब तू ओकरे लगे जो नहीं जाबे आ ओत्ते जाके रहो। उ आवे छो ना तो भतार से आवे छो ना गे, पलका से आवे छो ना गे। चल निकल निकल निकल, चल अब ओकरे लगे चल। आप तोरा 1 मिनट अब हमरा घर में नहीं तू रुक सकै छी, 1 मिनट नहीं तू निकल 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 चल जो। सुनु ना हमरा एते रह दिया। नहीं रह देबा एक क्षण नहीं हमर घर में तू रह। हम के बाद गप नहीं कर। नहीं तू गप कर चा ना कर आर हम तोरा फोन में नहीं घर में पैर पकड़ या कुछ पकड़ नहीं। हम गोर लगे छी आगे। हमार कुछ ले सुने तू निकले भी कि ना ये सब नहीं है तो तू तोरा फटका दे अभी मोट तोरा ई पतरका वाला से तोरा नहीं समझ जाए, तोरा पतरका वाला से समझ जाए। निकल भी निकल जा, निकल तू घर से निकल, हमारे घर से 1 मिनट नहीं एक क्षण नहीं रखब तोरा। हां चल निकल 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 चल चल निकल बाहर जा।